माधव राय एंटरटेनमेंट के नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाउ। एहन सुंदर में कोनो धाम यो भैया, सबसे पावन धरती पर मिथिला धाम यो भैया। नमस्कार, प्रणाम। हम छी अहाँ के माधव राय और हम आबि रहल छी 30 दिसंबर के सापुईपारा बेलूर कोलकाता में विद्यापति पर्व समारोह में। याद राखब, बिसरबै नहीं, 30 दिसंबर के सापुईपारा बेलूर कोलकाता में संध्या 5 बजे से एहि कार्यक्रम के शुरुआत है। तो कोलकाता में रहनिहार समस्त मिथिलावासी से निवेदन जे अपने सब 30 दिसंबर के साँझ में 5 बजे सापुईपारा बेलूर में आबी और अपन मिथिला के गीत संगीत के आनंद लिया। याद राखब, बिसरबै नहीं, अपने सब जरूर एबै और अपन माधव के अपन आशीर्वाद जरूर देबै। बिसरबै नहीं, याद राखब, मिथिला सेवा समिति बेलूर के तत्वाधान में जे विद्यापति पर्व समारोह भ रहल है 30 दिसंबर के सापुईपारा बेलूर कोलकाता में, तो अपने सब ज्यादा से ज्यादा संख्या में आबी और अपन मैथिली गीत संगीत के आनंद ली। बिसरबै नहीं, याद राखब, 30 दिसंबर संध्या 5 बजे से एक कार्यक्रम के शुरुआत है। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।